कहाँ गेली? लाउ बैग लाउ, लेट भऽ रहल है, निकलबै काम पर। हाँ लिअ, लेंस दऽ देलियै। ठीक है। सुनू ने। की? सवेरे चलि आयब ने कि नहि? सवेरे छुट्टी होतै तब ने सवेरे एबै। आब नौकरी वाला बात है, कोनो अपन काम थोड़ी छै। सरकारके आब नौकर छियै तऽ सरकारी नौकरी जखनी छुट्टी देतै तखनी ने करबै। नहि। अपना मनसँ थोड़ी कऽ सकै छियै। कनि मार्केट जाइके छलै ने, तऽ कए दिनसँ सोचै छियै कि जे अहाँ सवेरे एबै, सवेरे एबै तऽ जेबै, किछु किछु सामान लैके छै। अच्छा ठीक है, कोशिश करबै, सर से बात करबै ने। हमरा से जे ऊपर सर छै ओकरा से कहबै सवेरे सकाल छुट्टी दै लए। ठीक है? हाँ। चलै छी हम। पप्पा कहाँ जाइ छह? हमरा लए कोनो चीज लेने है कीन के खाय वाला? ई मनहूस के तोरा 75 बेर कहलियौ नजर के सामने से एकरा हटेल कर। हैं हैं, तब दिमाग नहीं काज करू तोरा, दिमाग नहीं तोरा काज करू का? तोरा कहलियो छना केकरा नजर के सामने से हटा के रख। कभी भी हम जतरा पह निकली त एकर शकल हम देखे ला चाहे छी मनहूस के। कथि ला एकरा सामने में तू ठाड़ कर दै छै? हैं? ई काम अहाँ सही नहि कऽ रहल छी, आखिर बेटी छी ने अहाँ। कथी बेटी? ई हरा शंखनी, हरा शंखनी जहिया ई जन्म लेलक तहियो हमरा बहू के खा लेलक। हमरा हमरा बहू के खा लेलक ई। हमरा बहू के खा गेली हरा शंखनी के हम देखे ला नहि चाहै छियै। ई कुलक्षणी है, कुलक्षणी। लोग सब कहै छै कि बेटी घर के लक्ष्मी होय, लेकिन एक नंबर के कुलक्षणी हरा शंख है ई है। देखू, अहाँके पत्नी चलि गेल दुनिया से, लेकिन ओ तऽ अपना मायके खो देलकै। आँय, अहाँसँ बेसी ओकरा दर्द छै। सुन, अहाँ एना करैत रहै छियै हरदम बच्चाके साथे, हमरा अच्छा नहि लागैत रहै। हम नहि करै छियै एकरा। जखने हम घर में रही तऽ एकरा डिब्बा में बंद कऽ के रख देबै, पिंजरा में बंद कऽ के रख। कते दिन ओकरा डिब्बा में? जहिया तक नहि होतै तकरा केकरो हाथ धरा दी, बियाह शादी कऽ दी, निकलि जेतै, बेच दी, फेर भगा दी बेटी छी कतौ। अहाँके ने, बाप छी अहाँ ओकर। ओ हमर बेटी नहि, हरा शंख है, कुलक्षणी है, कुलक्षणी। कुलक्षणी नहि छी यो। जाहि घरमे बेटी पैदा होलै छै ने, ओ बाप ओ माय भाग्यशाली अपने आपके समझै छै। बेटी हमरा बेटी लक्ष्मी नहीं होइ चाही छै। हमरा एहन कुलक्षणी बेटी नहीं चाही। आइ के बाद, अखन के बाद जे तू हमरा नजर के सामने ला मार देबो सीधे, हम पजरा तोड़ि देबो तोरा। हम अहूँ के कहि दै छी, बेर बेर हम समझा दै छी, ई हमरा नजर के सामने नहीं आबे के चाही। ठीक छै, नहि जायत, नहि जायत अहाँके नजरके सामने। एना नहि देखलियै हन ककरो बाप अपना बेटी के साथे ई ताल्लुक करैत रहै। जनमते हमर कनिया के खा गेल, तब दोसर बियाह करी है ई हरासन के कहीं के। जहिया से घर में हमरा यहाँ घर में नचनी नाच नचे नहीं है। बेटा बाबू, हम छी ने अपना बेटी ले के नहि जे ओकरा सोझामे नहि किछो कोई है। तोरा जे चीजके जरूरी हेतऽ तू हमरा से मांगिए, हम तोरा देबो की। कते घड़ी हम चुप के रहबै बाप? सही कहै छौ बेटा। अरे बच्चाके तऽ धन सम्पत्ति खुशी माइए बाप होइ छै। अपना माय बापसँ कते काल कोइ भी बच्चा दूर रहि सकै छै, कते काल नुकायल रहतै? लेकिन की करबो, तू कुलक्षणी नहि, तू लक्ष्मी छौ, लक्ष्मी, हमर लक्ष्मीनिया बेटी छी। के चलो, खा लिहो तू, पापा चलि गेलै ड्यूटी, तू खाना खा ली, चल। जाइ छै कनि मंगला भैया से भेंट करू। भौजी, अरे बा। बोल, की बात? की भेल? भैया कतऽ गेलै? भैया ड्यूटी गेलखिन हन। ओ ड्यूटी निकलि गेलै भैया? मगर दुनू माय बेटी किया कानै छै? आ बात की भेलै? की कहूँ बौआ, एते दिन सुनलियै जे माय सत माय जे होइ छै ने, ओ बाल बच्चाके लेल बुरा सोचै छै, बाप सत बाप होइ छै, ओ बाल बच्चाके लेल बुरा सोचै छै, लेकिन हमरा जिन्दगीमे तऽ एहन दिन भी देखै लए मिललै जे अपने बाप अपना बेटीके दुश्मन समझै छै, कुलक्षणी समझै छै, पापी समझै छै। बौआ, अहीं कहू, हमर बेटी कुलक्षणी छै? अरे नहि। आयो, जीवन मरण तऽ भगवान के हाथ में छै। केहन बात कहै छी? अरे भैया के पता नहीं की भऽ गेलै माथामे, किया एकरा कुलक्षणी समझै है? अरे देखा तऽ पूजबाके चाही, बेटी तऽ घरके लक्ष्मी होइ छै। जहिया ई जन्म लेलकै तहिये मंगला भैयाके नौकरी भेलै, लेटर एलै, आ बदकिस्मत ई छलै कि भौजी मरि गेलै। आब की करबै, भगवानके उएह मंजूर छलै, उतने दिनके औरदा छलै लिखल भौजीके, ओहिमे की एकर की दोष? हँ, ई तऽ बेचारी बदकिस्मत कि अपने मायके प्यारो नहि पाबै। उहे बात हम हुनकरा कहै छियै जे अहाँ से तऽ ज्यादा दर्द एकरा छै। और यार जे आइ हम केतनो कुछ करबै, केतनो मानबै, लेकिन जे प्यार ई अपना माय से पैते रहे, ओ हमरा से नहि एकरा मिल पैते। अहाँ बाप छियै, अहाँ प्यार दुलार दियौ, अपनाइयो ई बच्चा के, एकर कोन कसूर छै? एक तऽ बचपन में माय के साया सर से हटि गेलै। लेकिन और मंगलो भैया की है कर कि एकरा देखेला नहीं चाहे है। किया नहीं अहाँ सब समझाबै छी, किया नहीं समझाबै एहन छियै बात है भैया ना के एकरा भौजी, के? आँय? तऽ हम जाय, हम जरूर मंगला भैया हमरा भेटतै ना तऽ हम जरूर ओकरा समझेबै, जरूर हम कहबै ई बात। ओतबी नहि कहै छै हमरा नजर से दूर रख, एकर शकल तक हम देखऽ नहि चाहै छी। आब कहू जे एकरा कोठी में बंद कऽ के रखिए, इंसान नहि छै? अरे केहन बात कहै छी, केहन बात करै छी। ठीक है, नहि कानू। हम तऽ आयल छलियै वएह किछु कामसँ, मंगले भैयासँ काम छलै, आब तऽ है नहि तऽ की करियै। ठीक है, हम जाइ छी। समझेबै भैया। अगर हमरा भेटतै ने भैया तऽ जरूर हम बात कहबै हम आ समझेबै हम भैयाके। ठीक छै बौआ। जरूर मानि जेतै, मगर एना नहि करबाके चाही। बेटा तू नहि कर अब। अरे हम छियै ने अपना बेटी लए, के माय छै ने, चल खिया दै छी अपना बेटी। माथा खराब भऽ गेल, ई रास्ता टोकलक हमर जतरा खराब भऽ गेल। आँय आइ सबके छुट्टी भऽ गेलै कन। भैया। हाँ मनसुखा की? सुनो सुनो सुनो, आओ तोरा तऽ हम एना नहि समझै छलियै, तू की केहन भऽ गेलक से कह तऽ, एते निर्दय किया भऽ गेलक बेटीके प्रति? बेटी के प्रति? हाँ। अरे केकर बात करै छी, हमर बेटी के? चुनमुनिया के। अरे उ तऽ सीना के कुलक्षणी छै। कुलक्षणी? हाँ। हे भैया तू बता भऽ गेलक, कुलक्षणी नहि लक्ष्मी छै, लक्ष्मी। अरे तू बता छी, अगर उ लक्ष्मी रहते ने तऽ हमरा बहू के नहीं खैते। उ पैदा लेलके हमर बहू मरि गेल तब दोसर बियाह हम केली। आँय आइ देखी जतरा पर हमरा टोकि देलक तऽ जतरा खराब भऽ गेलै, हम कंपनी आइ छुट्टी भऽ गेल, हम घर ओतऽ से घूमल घूमल चलि ऑफिस पर से। अच्छा एक बात बताओ, ओकरा जन्म लेते ओकर माय चल बसले है तो ओकर की दोष? ओकरे दोष है, ओ कुलक्षणी जन्मले हमरा बहू के खा गेलै। गलत सोच छ। गलत सोच जाहि दिन नहि छै। जन्मले ना ओहि दिन तोहर नौकरिए भेला। अरे नौकरी हम तऽ मेहनत से हासिल केने छियै, पढ़ि लिख के हासिल केने कोनो छियै, नहि। बैसल अच्छा। बैसल नौकरी हमरा नहि भेलै। सुना तऽ, सुना तऽ, हम दुनू गोरा एकके साथ पढ़ै छलियै, तोरा कते दिन हम हमरा अभी तक नौकरी नहि भेटल हन आ तोरा नौकरी भेट अरे गेल। सब अपना अपना भाग से नौकरी चाकरी होइ है, कोई धन दौलत वाला बने है तऽ अपना अपना भाग से बनै छै, केकरो भाग से नहि बनै छै। तोरा सबके लगैत हेतौ कि ओ हमर बेटी लक्ष्मी छै, ओकरा भाग से हमरा नौकरी भेलै ने? एकदम सही। ओकरे भाग से हमर घर परिवार चलै छै ने? हाँ। ई तोरा भूल छौ, ई तोरा भूल छौ। हम भूल नहि आ बहुत बतियाबै जल्द छियौ। देखियौ ओकरा हम घर से बाहर निकालि देबै, ओकरा नहि एहन रखबै। गलत काम नहि करिहा भैया, मनसुख एहन खा। गलत काम नहि। अरे जकरा घर में एगो लक्ष्मी नहीं, एगो बेटी नहीं, उ घर घर नहीं, जकरा घर में एक औलाद नहीं, उ घर घर नहीं। देख मनसुखा, उ हमर लाइफ के मैटर छै, हमर घर परिवार के मैटर छै, हमरा की करे के छै नहीं करे छै हमरा पूरा जानकारी छै, भैया, पूरा देखा। हमरा मालूम छै। तू हमरा ज्यादा सीख रे दे, देखा। अपन घर के टेटर निहार, हमरा बीच में कुछो नहीं कह। पता नहीं की भऽ गेलै हन, की भऽ गेलै हन, एकदम दिमाग में भुस्सा कस गेलै हन। पढ़ि लिख के अनपढ़ गमार वाली बात करे, हमेशा अनपढ़ गमार वाली बात। जाहि दिन पता चलतन ना कि बेटी लक्ष्मी है कि कुलक्ष्मी है, ताहि दिन पता चलतन कि बेटी कुलक्ष्मी है कि लक्ष्मी है। हमरा खैर की है, हम तऽ समझाबैके छलै, हम समझा देलियै। समझना ना समझना मंगला भैयाके बसमे है। तब माथा खराब कऽ के धऽ देलक ही छौड़ी, माथा खराब कऽ के। जब तक घर में रहतौ तब तक हमरा टेंशन बनल रहत। आइ कहाँ गेली? चल चल जा जा, है चल। पागल भऽ गेलियै? हाँ हाँ हम पागल भऽ गेलियै। आब एक मिनट एकरा घर में हम नहीं रहा देबै। किया नहीं बुझलियै? रह देबै? ऐसा ही ई कुलक्षणी के हम एकरा घर में नहीं रहा देबै। खबर आइ जतरा पर हमरा टोकि देलक, आइ उ ड्यूटी पर से छुट्टी भऽ गेलै, सब स्टाफ अपन अपन घर चलि गेलै। आँय? तऽ चलि गेलै तऽ की भऽ गेलै? छुट्टी भऽ गेलै तऽ नौकरी में छुट्टी नहि होइ छै? आँय? कि सब दिन के अथी छै? हम एकरा नहीं रखबै। फेर अहाँके हम कहि दै छी, अहाँ हमर बीवी छी, बीवी बनि के रहू। हाँ। जादा हम मालकिनी बनि के कोशिश नहीं करू। मालकिनी नहि बनै छै, हम एक बच्चा के माइयो छी। कथी एक बच्चा के बच्चा? अहाँ जन्म दै छियै? अहाँ केला बियाह अहाँ केलियै? जन्म दै छियै एकरा? नहि जन्म देने छै तऽ की जन्म दै छै से माय होइ छै? हाँ बात जन्म समझे के से माय कोशिश नहि होइ करू। छै। जब ई अपना माय के खा सकै तऽ अहों के खा जेतै एक दिन। हाँ, खा जेतै ई तऽ कुलक्षणी खा छै, हरा शंख नहि नहि छै। छियै हरा शंखनी, अहाँ समझे के कोशिश करू। हम सब हमर ई समझे के लक्ष्मीनिया कोशिश करै बेटी छी। लक्ष्मी बेटी नहीं कहि छै। देलहुँ हन। अहाँ बात समझे के कोशिश करू। एकरा अब हम एक मिनट एक सेकंड एकरा घर में रहा देबै, बुझलियै? नहि रहऽ लऽ जाइ देबै। छै कतौ धार में फेंक देबै, उधरे भसा देबै, तऽ कतौ फेंक देबै, छोड़ि देबै, कान तऽ खोल के सुनि लिअ, अगर हमरा बेटी के कुछो करियै अहाँ तऽ घर में हमहूँ नहीं रहब। की करबी? आँय? की करबी? हमहूँ मर जाब या चलि जाब। अच्छा तू मर जा। देखी हम केना लऽ के जाइ छियै। न केना लऽ के जाइ कहि देलहुँ हमरा बेटी के नहीं लऽ जा। छियै? ओना तू नहीं मानबी। ओना नहीं तू नहीं हमरा जा। बेटी के नहीं लऽ जा। नहीं नहीं तोरा शंख नहीं कहेंगे। रे तोरा मार के आ फेंक देबो रे, तो उधरे छोड़ देबो तोरा। रहिया होते। मम्मी कुलक्षणी कही के मम्मी एगो माय के खा गेली, अब एकरो माय के खा खा के लागल छी। हैं? के खेलकै? तू खेलही आ तू हमरो खाए पर लागल छै, तें दऽ कुलक्षणी तोरा यहाँ से हम तोरा फेंक देबो, उधरे भाग देबो, उधरे तोरा शंख कही के। चल पप्पा नहीं जेबै पप्पा का तो। हाँ हाँ, तू हमरा छोड़ के नहीं जेबी तऽ हम तोरा छोड़ देबो ना। तू के बुझै छी? मम्मी के आँय? रहतै पप्पा। मम्मी रहि जेतै ना, तू ओकर जनमल थोड़ी छीही। तू हरा शंख जनम लीही, माय के खा गेलही, तू हमरा घर के विनाश कऽ के रखि देने छै। की बोलै छै पप्पा? ई तू कथी बोलै छै? हम सही बोलै छी। नहीं पप्पा, सही बोलै छी। हम कुलक्षणी नहीं छियै पप्पा। हाँ, तू लक्ष्मी छीही। हम लक्ष्मी छियै पप्पा। लक्ष्मी छीही। चलो चल, एहे रह, यहाँ मरि जइहा, कटि जइहा। यहाँ पर घना जंगल छै, हाथी रहै छै, गीदड़ रहै छै, शेर रहै छै, कुत्ता रहै छै, भालू रहै छै, तोरा नोचि नोचि के खेतौ। नहीं होतौ तऽ कोई चोर उचक्का अयतौ, तोरा उठा के लऽ जेतौ। चल छोड़। पप्पा मम्मी गो। नेपाल वाली केना दिन गुजर जेतै? की करबै तऽ? काल्हिो बैसले रहि गेलियै, आइयो घुरा देलकै। आइ गेलियै भट्ठा पर, कहलियै मालिक काज पर राखि लेतै, नहि रखलकै। ओकरा लेबर भए गेलै बेसी, लेबर भेलै मुल्क, तऽ की करतै, घुरा देलकै। भिनसरसँ किछु खेने नहि छी, नहि एकोटा बाल बच्चा है के कतौसँ माँगियो चाँगि कऽ किछु आनत रह तऽ खैतौ रह। केना एहि दिन जगह दे ने, ई के कानै छै? के कानै छै? की भेलै एकरा? क्या ने गेलियै? कानै छै, देखै छ ने, बैठ कऽ रोबै छै। बुच्ची, के छी अहाँ? किया कनै छी? मम्मी जाओ। मम्मी जायब? तोरा सुनसान बच्चा, तू ने कतऽ आयल रही? मम्मी जा, हमर पप्पा आनि के छोड़ देलकै। एहि जंगल झाड़ में तोहर पापा आनि कऽ छोड़ि देलकौ? देखा तऽ पापा किया एकटा बात कहबऽ? आँय? एकरा बाल्या छलै माय बाप के, तब ई जंगल में आनि के बच्चा के डाल के, बच्चा कानै छै, रोबै छै। कहलियै बौआ, अहाँके माँ अछि? पापा अछि ने? तऽ अहाँके किया छोड़ि देलक एहिठाम? हम पप्पा, हमर पप्पा नहीं देखे चाहे छलै, घर में आनि के छोड़ देलकै। हमर अपन मम्मी मरि गेल छै। आ, अपन मम्मी मरि गेलै। यानी अहाँके अपन मम्मी मरि गेल? हाँ। तऽ मम्मी कहै छै से के मम्मी छै? सतवा मम्मी छै। सत माय। तऽ सतबैयो अहाँके जे ओ मारैया? नहि। ओकरे लए ई मामी मम्मी के मानै छै, बाप नहि मानै छै, बाप छै चंडाल। अच्छा। मम्मी गो। एना सुन ने, हे ककर भाग केहन, एकरा ले चल ने, अपना आरके नहि छै धिया पुता, भट्ठा आरमे चलि जाइ छै खटै लए, कम से कम चाय तऽ बनेतै, गरम पानि तऽ बनेतै, खाना तऽ बनेतै ने। हे जनमे आयल बेटी बान्हल गिरही, जकर तकदीर रहै छै ने बढ़िआँ, तकरा भेटै छै। लए कऽ चलो। हे नेपाल वाली, ओहिके लेल बात नहि छै, हम दुनू प्राणी तऽ अपने खाय खाय लए मरै छी, एहि बच्चाके लऽ जेबै तऽ फेर कतऽसँ खुएबै? जा काल्हिो घरमे चूल्हा नहि जरल, आइयो भट्टा पर गेल छलियै तऽ काज नहि देलक, की करबै? सुनियौ ने, एहि बच्चा खातिर भीखो मांगऽ पड़तै, हम तऽ भीख मांगि कऽ खिएबै। जंगलमे कलपै छै बाघ, हरिण, भौल, नरिया, कुत्ता खा जेतै, एकरा बचेबै ने ऊपर वाला हमरा देखतै, सब चीजके पूरा हेतै। लए कऽ चलो। चल, तो कहै छ तऽ चल। सुन बौआ। बाबू उठ। तू चिंता नहीं कर, हाँ, हमरा बाबू के या ई तोहर माय भेला, नहि। तोरा जे चीज के जरूरत हेतै से हम सब पूरा करबा। नहि कान। तोरा पढ़ेबा लिखेबा, बियाह शादी तोरा- सबटा करबा। तोहर माय मरि गेलौ ने, बाप चंडाल भेलौ ने, तोरा बुझिए हमरा माय बाप मिल गेलै, हमरा भगवान देलकै। चल। चल। ला ई ला। तू कोरा के लऽ लही, हम लऽ लै छियौ। हमरा मिललै, भगवान देलकै हमरा। हमरा लगैया शायद भगवान के प्रसादे हमरा लेल। अपना आरके भक्ति केने रहियै तब एहि जंगल में बच्चा मिललै। बेटा बेटी के लेल तरसै छलियै। कहलियै ना, जन्मायल बेटा बेटी बान्हल गिरी, जकर तकदीर किस्मत साथ देने छै ओकरा भगवान देलकै हमरा। चल। नहि खा, चल चल। की करबै, भगवान नीक करबै ने अनका बाल बच्चाके, भगवान हमरो नीक करतै। नहि कान बुच्ची, नहि कान। हमरा घर एली तू एको बेर नहि कान। हर समय बुच्ची खुशी में रह। हाँ। तोरा खाली भीख मांगे पड़तै, हमरा भीख मांगि कऽ खिएबो। नहि कान। खोलऽ ने, बच्चाके भूख लगल हेतै। आ कनि मुरही छै, दए देबै ताबे खेत। हाँ, आ जल्दी चल, देखी किछु छौ तऽ, आ नहि तऽ हम मांगि कऽ नेने अबै छियौ ककरो से कनि चाउर। हाँ। रख। हे ने, सुन ने। हाँ। मुँह सुखा गेलै बच्चाके, की कनि ककरो ठाम जा भात एते मांगि कऽ खिया दे। जंगलमे रहै, कए दिनसँ रहै, नहि रहै बच्चा, ठीक छै। मरि जेतै भूखसँ। हम नेने अबै छी। कनि- आ नहि हेतै ने तऽ कनि ककरो से आइ भरला चाउरो मांगि लेबै। पैसा मांगि लिअ के हम हाँ। कामे कए देबै ओकरा हे। हाँ, हाँ। सधा देबै, चर तर फटकि देबै। हम अबै छी, हम चल। अबै छी। जा, की रे? हँ? कान के छी? की भेल? मूड हमर ऑफ है। मूड ऑफ यऽ? केकरो से झगड़ा भऽ गेल की? नौकरी हाथ से चलि गेल। की? हाँ। से केना? एकटा गलत फाइल पर सिग्नेचर कऽ देलियै, ताहि कारण हमरा नौकरी से निकालि देलक, सस्पेंड कऽ देलक हमरा, बर्खास्त कऽ देलक हमरा। अहाँके ई सब तऽ भेनाइ जरूरिए छलै। एहिके मतलब अहाँके खुशी भेट रहल? कथी के खुशी? आइ हमरा नौकरी चलि गेल तऽ अहाँके खुशी भेट रहल? अहाँ खुश छी? एक दिन ई घर चलि जायत, अहाँके पूरा संसार चलि जायत। हम जानै छलियै, जे बेटीके अहाँ कुलक्षणी कहै छलियै ने, ओ अहाँ बेटी, ओ बेटी अहाँके जिंदगीमे अहाँके लेल कते बड़ा लक्ष्मी छलै, ओ हमरा पता छलै। लेकिन अहाँ ओहि बेटीके बेटी नहि समझलियै, दुश्मन समझलियै। तकर परिणाम देख लेलियै ने। बेटीके डेग उठिते आइ हमरा घरमे कलह शुरू भऽ गेलै, शुरू भऽ गेलै। अरे, एहन कोनो बात नहि छै। ओहन केहन बा, एहन एहन कोनो बात नहि छै। ओ कुलक्षणी छलै, ओ कुलक्षणी टलि गेलै। खबरदार! ओहने छलै। खबरदार जो बेटी के कुलक्षणी अहाँ कहलत। अबो ने अहाँके समझ आबैया, अबो ने अहाँके दिमाग पर से पर्दा हटल हन? आँय? कथी दिमाग में से पर्दा हटतै? कोनो दिमाग में से पर्दा नहि हटतै। बस जे होनी छलै से भऽ गेलै। हाँ। कोई बात नहीं, नौकरी चलि गेलै ना, दोसर मजदूरी करबै, मेहनत करबै आ कमा के खेबै। मंगला भैया। सही बात। मंगला भैया। सही भौजी, बात। की हम सुनलियै अहाँ? की सुनलियै? अहाँ कि जे बुच्ची के छोड़ि हक? हाँ। अहाँ जते कुछ भी सुनने हवे से सब सहिए सुनने हवे। आइ आब की हमर भेला? बेटी एहि घर से अच्छा। निकलले। आ टेंशन में किया है? तो खुश होबाक चाही। चल गेलै कुलक्षणी, चल गेलै तोरा घर से, टेंशन होय के चाही तोरा। अरे, उ गेल ओकर टेंशन नहीं है, लेकिन हमर नौकरी चलि गेल हाथ से, तेकर हमरा चिंता भर, तेकर हमरा टेंशन भऽ गेलै। ई तऽ हेनाही छलै, हेनाही छलै। हाँ, अरे ओकरा जाइते मातर, जाइते मातर तोरा नौकरी चलि गेलऽ ने। आ जाहि दिन ओ जन्म लेलका छल तऽ ई नौकरी तोरा भेटला छल। आइ घर से निकलला आ तोहर विपद पड़ि गेला तोरा। हमर विपद पड़ि गेला। हमर बेटी जे नौकरी चलि गेला तोरा। जे चीज पर हाथ रख दै छलै ओ चीज में बरकती होइ नहीं छै। नहीं, हम मंगला भैया के कहने रहिए, कहने रहे मंगला भैया के कि एहन गलत काम नहीं करा, बेटी घर के लक्ष्मी छै, बोझ नहीं छै। ई हमरा बात के नहीं मानलकै, कहलकै नहीं नहीं, कुलक्ष्मी है, ओकरा घर से निकालिए के रहबै। आइ देख, घर से निकाल देलक। आइ तोरा कते बड़का विपद पड़ि गेल। लक्ष्मी चलि गेल घर से, साक्षात लक्ष्मी ठोकर दऽ के भागि गेल तोरा से। कतऽ? आइ कतौ हो के नहीं रहला। अब जा, दर दर ठोकर खाय अब। सही अब बात रोटी कहली। एक एक पैसा के लिए मोहताज भऽ जेबा अब। सही बात एक एक दाना कहली। के लिए मोहताज। सही में वो हमर बेटी घर के लक्ष्मी छलै, लेकिन ओ लक्ष्मी के हम चिन्ह नहीं पेलिए। ओकरा लात मारि के घर से तोरा बाहर आँख पे निकाल तऽ देलियै। पट्टा छल, आँख पे पर्दा छल पड़ल। हमर मति चिन्हबा भ्रष्ट कथी लए? भऽ गेल छलै, मति भ्रष्ट भऽ गेल छलै हमर। कतऽ हमरा बेटी के दऽ चलू ने लऽ आबै छी। अरे बेटी के। कतऽ गेल होतै? जौन कोई ने कोई ओकरा राखि लेने होतै, ककरो भेट गेल होतै। आ जकरा घरमे ओ गेल होतै लक्ष्मी ने, ओकर घर अंधन से भरि गेल होतै, अंधन से। आ बेटी के कदम निकलते हमरा घर में एना लगे कि जेना कहिते रहि शमशान गेलियै। घाट बनि गेल हमर घर। तोरा कहिते रहि गेलै कि एहन अन्याय नहि कर, एहन गलत काज नहि कर, देख एते निर्दय इंसान नहि बन। दुनिया में तू केकरो बात नहि मनलहक। बाल बच्चा आ पछतावा। केहनो होइ छै ने, लोथ नांगर आन्हर काना बहिरा, दुनिया समाज के लेल उ केहनो होइ छै अभागन पापी जे भी रहे, लेकिन उ बच्चा अपना माय बाप के लेल हर बाल बच्चा लक्ष्मीए होइ छै। अहाँके नहि करे के चाही सुखा। बेटी के साथ ओना। तोरा हाथ जोड़े छै, प्यार हमरा पकड़ै छै। किया हाथ जोड़े छै भैया? हमरा किया हमरा हाथ जोड़े बेटी छै? लक्ष्मीनिया के बारे में पता कर कि कतऽ छै, अब कहाँ गेल कतऽ छै, छोड़ल हक, खोजि के कहाँ लेबै। छोड़ल हक, कतऽ पता लक्ष्मी करियै? एक बेर घर से निकल गेल, ओकरा बारे में पता कर। सही हाँ बात सुखा, छै। तू तऽ जाइ छी गाँव गाँव घबर जाइ छी, घूमै छी तू जत जहाँ तहाँ जिला जबार घूमै छी, तू पता कर मन सुखा, हमरा लक्ष्मीनिया बेटी के लऽ आब, लऽ आबि। अब तोरा एहसास भरल अब? हाँ, कहै नहि छै कहावत में कि जे किताब सामने रहे तो ओकर अक्षर अक्षर समझ में नहीं आवे इंसान के, आ जब वही किताब दूर चल जाए ना तो अक्षर के मतलब पता चल है। इएह तोरा साथ में भेला। जब लक्ष्मीनिया एहि घर में छला, दर दर कऽ ठोकराबै छलक, मारै छलक, पीटै छलक, आइ घर से निकलते तो सब आइ रोड पे आबि गेलक, रोड पर। मन सुखा, जो पता कर कन कता छै, केकरा पास हमर बेटी छै, लक्ष्मी बेटी हमरा केकरा पास है, ओकरा से हम हे सीना से भगवान। लगावे ला चाहे छियै। मनसुखा जो हम पता कहाँ हम कर। खोजबै ओकरा? हम कतऽ खोजबै? बौआ। ठीक है भैया, जहाँ भी मिले भौजी, हमर बेटी खोज अहाँ दियौ। चिंता नहीं करू, हाथ नहीं जोड़ो। अहाँ हमरा से बड़ छी, आ बड़ लोग कभी कभी छोट से हाथ नहीं जोड़े छै। हमरा बेटी ले हमरा आत्मा फटै ये बौआ। ठीक है, जाइ छी हम, पता करै छी आखिर कतऽ है बच्चा, केकरा हियाँ है, के लऽ गेलै, सब पता लगाबै छी। भले सब पता अहाँके लगाबै छी। भैया लेल ठीक है मनसुखा, जो हमरा संग जाइ छी। जो पता। चलू आब की करबै, की करबै? हम नहीं समझ पेली लक्ष्मीनिया बेटी के बारे में। आई लक्ष्मी के हम ठोकर मारि के भगा देली, तेकर परिणाम हम भोगैत रहै छी। लक्ष्मी तऽ लक्ष्मी, लक्ष्मी के साथ साथ एक माँ के गोद भी अहाँ सुना कऽ देलियै। जे बेटी लऽ कऽ हम उठै छलियै, बैठै छलियै, हर खुशी मिलै छलै, जखनी से हमर बेटी घर से निकलल तखनी से हमरा अपने आप में लगे जे हम कहाँ छी। नहीं कर, नहीं कर। मंगल भैया, मंगल भैया। हाँ मनसुखा, की भेलो? पता पता लागि गेल। चललो हमरा बेटी के बारे में? हाँ हाँ। की? अरे अपने गांव के बगल में तो 2 किलोमीटर हट के एगो गांव नहीं छै? हाँ। वएह गांव में एगो की नाम है, हाँ, घंटीलाल, घंटीलाल के यहाँ पे तोहर बेटी रहे है। ओकरा यहाँ? हाँ हाँ, आ यहाँ तक नहीं, ओकर पत्नी के नाम है दशनी देवी रूप सुनैर, तकरा यहाँ पता है भैया? हाँ। गाँव सब लोग सब की कहै छलै कि उ आदमी के, उ व्यक्ति के खाए पे आफत छलै, बिल्कुल दाना दाना के मोहताज छलै, केकरो यहाँ चौका बर्तन करै छलै तब खाइ छलै, मगर ओहि बच्चा के घर में पाँव पड़ते ही की ओकरा लॉटरी लागि गेलै, एकदम तरक्की पर तरक्की करे लगलै, सीधा तरक्की पर तरक्की, एकदम कंपनी के मैनेजर भऽ गेलै ओ आदमी। आब समझ में आयल, आब समझ में आयल। रोज रोज अहाँके कहै छलियै जे बेटी अभागन नहि यऽ, कुलक्षणी नहि यऽ, लक्ष्मीनी अछि, लेकिन अहाँ हमर एक नहि सुनली। हमरा घरमे बंद कऽ कऽ ओहि लक्ष्मीके घरसँ बाहर कऽ देलियै। चलि गेल अपना घरके लक्ष्मी दोसरा घर। मनसुखा, मुँह की ताकै छै? ऐसे पहले की देर हो, चल अपना लक्ष्मी के लऽ आबै चल छी। चल चल, लऽ आबै छी, चल। शर्ट पहिरा, शर्ट चल पहिरा। नहीं नहि, एनाहिते नहि, चल, एना जायब हमसब। एनाहिते चल। हाँ बेटी सब चल, एनाहिते, या। एकटा बात कहबा? की? हाँ, दिन कुदिन भगवान देने छै अपना घरमे। एने सुन ने, जेने जाइ छियै तेने 10 लाख टका कएटा चिड़री ने कोइ दै छलै, कोइ हमरा आरके। जाहि दिनसँ ई बच्चा ई अपना घरमे एलै, ई जङ्गलमे बच्चा नहि छलै, ई भगवान छलै, लक्ष्मी आपके आप देलकै। एहि बच्चाके सेवा एकर आओर जतेक चीज छै बच्चाके पूरा करैत जेबै, अपना उधियाइते जाइ छै। छलै ई खोपड़ीमे छलै ई बगुआ, देख आ सोफा पर बैठे लए सोचनो रह सोफा पर बैठबै। जानै छियै आइ जे किछु भेलैए ने ओहि लक्ष्मीके कारण। आ बच्चा कहने रहे कि एकटा गप से याद ये दिमागमे कि जे हमर बाप हमर माय मरि गेल छोटमे, आ बाप हमर दोसर केने यऽ सत माय, ओ खूब मानैए, खूब हमरा सेवा टहल करैए बाप, लेकिन चण्डाल अछि बाप। हमरा एहिमे काल्हिके छोड़ि देलक, कहै छै अलक्ष्मी छी, को लक्ष्मी छी, लक्ष्मी छै। तकदीर कखन फिरतै ककर कोइ नहि जानै छै। अरे पृथ्वी चक्का घूमै छै। ताहि लऽ कऽ घमण्ड नहि करब, सब सङ्गे प्रेमसँ बात करब आ बुच्चीके कोनो तरहके कोनो दिक्कत नहि होय। एने सुन ने, आइ चल बुच्चीके टांगमे पायल कीन देबै आ चानीके, आ दुनू हाथमे ओकरा बाला कीन देबै, गर्व सोनाके सिकड़ी, लक्ष्मी वएह छी। बाबूजी। हाँ दिया की की भेलै? चाय ना चाहिए? अच्छा कनी काल में, कनी काल में चाय पी लेना। तू पी ली। तू साथी भी तखन ना हम पीबै ना, तू तू खो ना पहिने, हम कह बूढ़ सूढ़ छै। अच्छा तू खेलही? कखनो खेबै ना, तू सब खेबै तब ना। तोरा इएह चीज कहै छियौ कि भोरे उठ। तू तऽ उठना छली, तू पहिले कनी छाली ला लिह। हाँ। चूड़ा ला लिह, चीनी ला लिह, कटोरी में भरि पेट खइह। हमरा के बूढ़ सूढ़ छै बाबू, कखनो खेबै आ तब तकर बाद चाह पीबै। एना तू केना भूखल हमरा घर में नहीं रहिह। एना केना कोनो खा चीजके लेबै? तकलीफ। मागे तू खेबी तखने ना हम खेबै। नहि तू बाबू जब खइह, जब हमरा स्नान करबै, दुनू गोरा पूजा करबै, ठीक छै। कनी बाहर बाहर के गप सप करै छै। ठीक छै, ठीक छै। जाओ जा। जाओ। हाँ जल्दी जाओ। चल अइहा लेकिन। हाँ जाओ, जे खाना मन जाओ। है से बना कऽ खायब। देखला एले कहि चाय पीबू बाप पापा। हम खेलिए कि नहि, अहाँ खेलिए कि नहि, हम अहाँ नीक छियै कि नहि, एक रत्ती मोन खराब भऽ जाइ छै, आँय माथ दाबऽ लगै छै, पैर दाबऽ लगै छै। आँय एरती बैठल देखलकै, दौड़ले एलै, पापा चाय पीबा। भगवान अहाँके लाख लाख शुक्र, लाख लाख। चलो चलो, सोचना नहीं रहिए सफारी पर बैठबै। हाय भगवान आपका आप देलकै प्रभु जी, आइ सफारियो पर बैठलियै। मंगला भैया देखा इहे घर है, इहे घर। सुखा हमर बेटी का हमरा बेटी से मिले के बड़ा मन करे है, बजाना हमरा बेटी के, हमर लक्ष्मीनिया बेटी कता है? एक मिनट। बजाना बेटी के। देखे छियै हम, देखे छियै। हाँ बजनिया ना, बजनिया बैसू ना, बैसू ना। देखियो हमर लक्ष्मी अपना घर से एकरा घर एलै, देखियो लक्ष्मी आयल आयल कऽ देलकै। हम जे रोड पर चलि एली भिखारी बनि गेली। ई सब अहाँके ना घमंडी के वजह से भेल। अहाँके बार बार समझावे चली जे कम से कम समझे के हमरा घमंडी के वजह से लक्ष्मी के अपमान करे के वजह से भेले। लक्ष्मी के हम बहुत अपमान के लिए ओहि के वजह से हमरा साथ एते भेले घटना। मंगला भैया हम के छी अहाँ सब? ई वएह भेलखिन। बेटी, बेटी के बेटी? बेटी बेटी? लक्ष्मी नहीं आवे बेटी, के लक्ष्मी नहीं आवे बेटी। तोर बेटी नहीं छौ, हमर बेटी छै। हाँ बेटी। कोन बेटी छै तोहर? अरे उम्हर बैठू ना। बेटी। ए, के बेटी? हमर बेटी छै कि तोहर बेटी छै? हमर माय छै, हमर बाप छै। बस तोहर बेटी चिन्है छौ? हम नहि चिन्है छै केकरो। की सेठ हमर जी बाप छै, हमर ई हमर बेटी छै आ हम ओ अभागल बाप छियै जकरा हम जंगल में छोड़ देने रहियै। एकरा कुलक्षणी कहि कहि कऽ हम घर से बाहर निकालि देने रहियै आ जंगल में छोड़ देने रहियै सेठ जी। रे तू के लेकिन छी? आब पहिले हमरा पूछऽ दे। आब हमरा पता चलि गेल कि लक्ष्मी नहीं छै, लक्ष्मी नहीं छै। एहन एहन दुनिया बहुत होइ छै, अपना के धान दौलत जे देखलकै बस ने, बस वएह बाते जे छै। एकरा लए के जेबै तऽ हमरो धान हेतै, एकरा जाइए ने देबै हम। नहीं हम अहाँके ए, पैर पकड़ै छी। अहाँ सब जाउ एहिठाम सब, अहाँ सब जाउ। हमरा से पुछियौ। भाई साहब हम पैर पकड़ै छी अहाँके। नहि पैर तार नहि पकड़ा। अच्छा ठीक दे गे, ई तोहर बाबा छौ? हाँ मैं वएह हमर पापा छै। वएह पापा हमरा एक दिन घर से घीच कऽ और जंगल में जाकर छोड़ल रहे। ई वएह इएह बाप छौ? वएह छै। ई के छै? लेकिन ई हमर माँ छै। दाइ एक बेर तऽ आब हमरा एहसास भऽ गेल कि सही में बेटी घर के लक्ष्मी होइ छै, कुलक्ष्मी नहि होइ छै। ताहि दुआरे हम लक्ष्मी के ले आयल से हमरा लक्ष्मी के जाय दिया हमरा घर। कभी नहि जाय देबो हमे। निर्लज्ज आदमी। पोसलू आँय? पाललू हमे एहन के जंगल में जेबै ना बाघ हरिण गोंगी चितुआ खा जेतियै, ताहि तोहर कोन लक्ष्मी? आइ जे छै से बेटी आ गेल हँ, आ जाहि दिन जंगल में छोड़ि देलहक मरऽ के लेल ताहि दिन में बेटी नहि छल हँ? ए कतौसँ छानि कऽ नहि छलहक? आ कि जन्म देने छला तऽ ओहि दिना भाग केहन जे भट्ठा में काम नहीं लगले जन भए गेलै मुर्गा घुरि के एलियै भाई तऽ साहब। हम बच्चा के लए के जंगल से भाई एलियै साहब तोरा सन पतित आदमी के दुनिया में कोई नहीं हम हेतै कभी नहीं जा देबै अरे हम माफो करबो भगवान तोरा माफ करता से तऽ हमरा कहियो माफ नहि करते हैं बहुत बड़का पाप के भागीदारी छी लक्ष्मीनिया बेटी चल चल अपन घर चल वापस हम कभी नहीं जा सकै छी बेटी बाप लेना सही हम नहीं बेटी हम जाइयो नहीं देबो देलियो। हे जखनी जतऽ ने अपन धन घटल ए चुप रहू ना अहाँ चुप रहू हम नहीं जा देबै एकरा। हमरा धन संपत्ति के लोभ नहीं अछि हमर फर्ज छलैया ओहि जंगलमे से उठा कऽ अनलियै बेटी जकाँ एकरा हम पोसलियै आब एकर निर्णय छै हँ ई यदि जाय लए चाहतै हँ तऽ हम नहि रोकबै दाय दाय चल चल नहीं पापा एक दिन हम एते गिड़गिड़ाइत रहिए तोरा सामने में लेकिन अखन हम नहीं जा सकै छी हमर बाप छै तऽ इएह माय छलै लेकिन हम हमरा भैया माय के कदर केने छै देखो जोर जबरदस्ती करला से अब किछु नहि हो सकै छै बहुत देर भऽ गेला अरे सही बात कहै छी मनसुखा अब पछतात का हो जब चिड़िया चुभ गई खेत अब पछता के हमरा की होते एने सुन, हम तऽ एक गप, लक्ष्मी के ठुकरा दे छलियै एक गप एकरा सब पैर पकड़ेबै घटिया मनेबै तब बच्चा के हम जा देबै नहीं हमरा बच्चा के दूध दे। तू शांत रह नहीं बेटी से मिल आब ई लक्ष्मी अपना घर के नहीं रहले अब चलू जी छोड़ दियौ लक्ष्मी दस दुआरी होइ छै छोड़ दियौ अरे अहाँ सब हटू तऽ अहाँ सब हटू तऽ दूर नहीं बौआ एम्हर कोई नहीं अहाँ जा छोड़ू सकै अहाँ छै छोड़ू बेटी से दूर हो अहाँ छोड़ू ना अहाँ छोड़ू बौआ हाँ हमर जे कर्तव्य छल से हम केलियै आब तोरा ऊपर निर्णय छल तू हमरा लग रहबह आ कि तू ओहि बाप लग जेबह जे बाप तोरा कसाई बुझि हम कऽ बाप लगन नहीं जा सकै छियै कभी जिंदगी में नहीं जा सकै छियै मुड़ के यदि हमरा कहलकै तोर शकल नहीं देख सकै छियै मनहूस छै तऽ हम ओकर शकल नहीं देखबै ने हमर ओ देखतै हाँ बहन बहन रहि गेलै हमरा माँ के ठीक छै ई हमर सत माय नहि छै हम अपन माँ समझै छलै ई हमरा अपन बेटी समझै छलै ई हमरा कहियो नहि गुदाया केलकै सत माय बनि के नहि रहलै कहियो लेकिन देखक माय के कोई दिक्कत ऐ? होतै ना तऽ हम जिंदा रहबै घर में ना तऽ माय जरूर एतै भेंट करे लेल लेकिन बाप से नहीं लोग सतमाय सतमाय कहै छलैया देखी आँय? अपन माय जकाँ आ पकड़ि सतमाय भऽ कऽ माय जकाँ प्रेम देलकै जे आइ आइ जेना लगै छै ओ अपना कोखि से जन्म देने छै बाबूजी अरे सतमा में आता अपन माय जैसन प्यार देलकै मगर अपन बाप अपन बाप हो गए प्यार देलकै जन्म तऽ इएह ने पता चलल ना? बाप देखियौ चलो। हम भेजै लए तैयार छी अगर ई जाइ लए चाहैया हँ तऽ अहाँ लऽ जा सकै छी 10,000 रुपया छै तू राखि ले माँ हम तोरा दै छियै एहि घरमे हम महारानी लेखा छियै माँ जते कमा के हमर पापा आबै छै हमरा हाथ के दै छै हम रखै छियै सब कुछ हम करै छियै माँ जहिया तोरा दिक्कत हेतौ तहिया तोरा दरवाजा खुलल छै तू चलि नहीं अइहे माँ। बेटी हमरा पैसा नहीं चाहिए बेटी हमरा पैसा नहीं चाहिए अगर बेटी तू एहि घर में खुश छी ना तोरा खुशी में हमर खुशी छै हम ओहि नगर में भीख मांगि कऽ खा लेबै बनि कऽ के खा लेबै हमरा पैसा नहीं चाहिए अगर तू बेटी नहीं जेबी आय हमरा साथे कोई बात नहीं बहुत कष्ट तू ओहि घर में झेललही हम तोरा बेबस नहीं कर खुश रह तोरा खुशी में ही हमर खुशी छै बेटी तू खुश रह लेकिन तोरा भेंट करे ला जरूर एगो माँ देखियौ हमरा से एक माय के अधिकार एक बेटी के अधिकार नहीं छै नहीं नहीं बस एते हम अहाँके दियौ। जहिया मन हुए अहाँ आउ भेंट करू ई यदि जाय लए चाहैया तऽ जा सकैया हमरा तरफ से कोनो दिक्कत नहि अछि चल लेकिन तोरा बेटी भऽ बिना कऽ हमर जिंदगी अधूरा हमर लगे बेटी जे के खुश कर्तव्य रहै से बच्चा के बस। करै छियै तऽ खुशी से अखनियो राखि करबै लिअ, के लिए हम खुशी से तोरा दै छियौ राखि लिअ। राखि लिअ, राखि लिअ। माँ जिंदा छै तोहर बेटी छै माँ तू जरूर एबही हमरा लग छोड़ दियौ। भेंट घाट छोड़ करे दियौ। माँ अहाँके बेटी पर दादा छै ने अहाँ आबैत रहब बेटी लग दू दिन रहि सकै छियै अहाँ बेटीके देख सकै छियै ले जाउ कानून हमरा दुआरि पर से हँसि कऽ जाउ कोनो तरहके भाई साहब आबैत रहब अहाँ अहाँ नहि कानू हम अपन फर्ज निभेलहुँ बुझलियै इहो घर अहीँके अछि कोनो तरहके जीवनमे दिक्कत हुए हँ हम दुख भोगने आब छी ओ हमर हम लक्ष्मी कष्ट नहि। देखले छियै आब ओ अहाँके लक्ष्मी भेल भाई साहब ओ अहाँके लक्ष्मी भेल जहिया हमरा घर लक्ष्मी छलै ओकरा अपमान के लिए हम ठोकर मारि के घर से बाहर निकालि देलियै लक्ष्मी तऽ दस दुआरी होइ छै जे ओकरा मान सम्मान करै छै ओकरा घर लक्ष्मी टिकै छै जे लक्ष्मीके अपमान करै छै ओकर वैल्यू नहि दै छै ओ हमेशा कंगाल रहै छै ओ हमेशा कंगाल रहै छै बस अहाँ सब खुश रहू चलू की देखै छी अहाँसभ अखन जे कहानी अपने सब देखली कखनो घमण्ड नहि करी आओर बेटी ककरो पर बोझ नहि होइ छै बेटीके लक्ष्मी कहल गेल छै बेटी कोनो घरमे जाइ छै आ ओहि घरमे जे तरक्की करै छै तऽ कहै छै साक्षात लक्ष्मी आबि गेल आ लक्ष्मीके रूप होइ छै बेटी ताहि लऽ कऽ बेटी भले कम हाइटके हुए नमहर हाइटके हुए गोर हुए कारी हुए पढ़ल हुए लिखल हुए चाहे नहि हुए बेटीके अपमान कखनो नहि करबै किएकि लक्ष्मीके अपमान करबै ने तऽ जे दशा ओकर भेलैए आ जे हमरा सङ्गे भेल हँ से अपने सब देख लेलियै ताहि लऽ कऽ एकटा आग्रह करब कि बेटीके अपमान कखनो नहि करब कखनो गर्भमे बेटीके मारऽके कोशिश नहि करब बेटी अगर जँ दोसर घरसँ अहाँके घरमे आबय तऽ ओकरा अपन बेटी जकाँ बुझियौ ई नहि बुझियौ जे पुतोहु अछि एहि दुआरे कि अहाँके घरमे आयल हँ अहाँके घरके वंश ओकरे लऽ कऽ बढ़त ताहि लऽ कऽ एकेटा बात पुनः कहब बेटीके अपमान भगवानके अपमान होइ छै बेटीके अपमान भगवानके अपमान होइ छै।